नाम है लडुआ पमरिया, बुझलिए? आ एगो बात कहै छी, पमरिया आइए कैला एलैया जब बजरंग बली आशीर्वाद देने है, ताहि दुआरे कतौ सुनलियै या जकरा घर में धिया पुता रहे है ओकरे घर में पमरिया जाइ है। कोनो बाँझ बैला के घर में थोड़बे पमरिया जाते। हम तो कहबे बजरंग बली चाहे बजरंग बली अपन शक्ति देखा दियौ ओहि बाँझ बैला के घर में, सोझे साले धिया पुता दऽ दियौ जे ओहिठमन बच्चा के कन्नाइ सुनबै तऽ हमहूँ जाकऽ सोहर गाबै लए पहुँच जेबै। नहीं तो आइ काल्हि के जमाना है, बेटा के बियाह केला 3 बरिस होइ है कि ना, तऽ बुढ़बा बुढ़िया रहै है हरेक देवी देवता के कबुला करत है, भगवान हमरा एगो पोता या पोती कुछो दऽ दियौ। छठि के कबुला करै है, धामी गुनी लग जाकऽ कोखिया गोहारि करबा लगै है जे कहीं हमर पुतहुआ बाँझ नहीं भऽ जाय। कारण जे बाँझ के हमरा अहाँ के समाज में कोन नजर से लोक देखै है, कते घृणा मानै है, से तऽ सब गोरे जनै छी। एगो अपन सखी के बजबा दे तब एगो बाँझिन के पीड़ा तोरा सबके सुनेबो। गे कतऽ गेलै आँठी? हाँ गई। कतऽ से हहियाइ छै? या ना? गे अबै छी कते हल्ला केने छै। बाप रे बाप, बधाइया लेबा जाय के कते लेट लगा देलियै। गई अपने स्नो पाउडर घसि लै छै आ भाई के से बुझै छी। अरे हमरा बुझल है जे हम बधाइया लिया जाय छै तऽ स्नो पाउडर नहीं घसू हम। हाँ तऽ हमहूँ अपना कनिया वाला हाँ। सेंट मारऽ लगलियै की। कनिया वाला सेंट मारे लेले, ओकर ब्लाउजो पेनली ते। की वाला जेने से बजी से चल। सुन ना। हाँ। कहलबा कथी एगो बाँझिन के पीड़ा सुनाबै छी। हाँ तऽ तो साथ दी है। हाँ देबो की? देबही ना? हाँ। देखिए दे दे। एगो बझनिया घर के कहानी है। वही बझनिया घर में टोल पड़ोस के लोग ओकरा बझनिया बझनिया कहै तऽ कोनो फरक नहीं पड़े, लेकिन अपना घर में जखन चिनगारी लगलै तऽ 4 दिन से लोहा लड़ाई चालू रहे, बझनिया के खाही ला नहीं दे। तही ठमन के सब आदमी गरियबै गारि पढ़ै, कनी ध्यान से सुनै जाय जबै, साथ दिहे गए। हाँ गई। हे सासु मोरा ताना जे मारै ननदो दै छै गरिया। सासु मोरा ताना जे मारै ननदो दै छै गरिया। पिया जी बाझिनिया कही हरसानी कालै। पिया जी बाझिनिया कही हरसानी कालै। सास ननद ताना मारै आ जे एक चुटकी सिंदूर दऽ कऽ जिंदगी भरि के भार उठेने रहै ओ ठोंठ पकड़ि कऽ घर से निकालि देलकै। बेचारी 4 दिन के भूखल बझनिया आँखि से दहो बहो नोर बहै आ एगो मोटा लऽ कऽ कनिते घर से निकलि गेल। आहे कुछ दूरा गेले बझनिया देखला महुआ के गछिया। कुछ दूरा गेले बझनिया देखला महुआ के गछिया। आ महुआ बिछा बिछा खेतै बझनिया करतै आरामुआ। महुआ बिछे बिछे खेतै बझनिया करतै आरामुआ। जखने महुआ गाछ देखलकै तऽ कतौ से परान एलै गै दैया महुआ के पकुए 4 गो खा कऽ जे पानी पी ले तऽ आत्मा के रक्षा होत। दीदी जहिना एना के पकुआ छुबै है आहे महुआ जे बोलिया बोलै बोलै छै को बोलिया। महुआ जे बोलिया बोलै बोलै छै को बोलिया। आया हमासा चल जो बझनिया गाछ सोखी जायतै। या हमासे चल जो बझनिया गाछ सोखी जायतै। बेचारी बझनिया आबा के रहि गेल गै दैया गै 2 गो महुआ खेबै तऽ हम गाछे सुखि जेतै, एते अभागल भऽ गेली। फेकला मोटा लऽ कऽ फेन ओहि सागा निकलल। आहे कुछ दूरा गेले बझनिया देखला एक पोखरिया। कुछ दूरा गेले बझनिया देखला एक पोखरिया। आ पोखरी के देखी बझनिया सोच पियती पानिया। पोखरी के देखी बझनिया सोच पियती पानिया। बेचारी ओहिना पानि देखलकै तऽ मन एकदम खिल गेलै। गदैया गया छै पोखरिए के कंजनी पानि पी लै छै। जखने एना के पानि में हाथ दै है, आहे पोखरी जे बोलिया बोलै बोलै छै को बोलिया, पोखरी जे बोलिया बोलै बोलै छै को बोलिया। आया हमासा चल जो बजनिया पानी सूखी जायतै। या हमासे चल जो बजनिया पानी सूखी जायतै। बेचारी बजनिया सोचला बुझाया ई जल में हमरा बेकार भगवान देला, जब बाँझे बनबऽ के छलै त आब दुनिया में कतौ नहि बास है, जाइ छी बापे भाई के दूरा नीपब आ नहिरे में रहब, बाप माय तऽ नहि भगायत। से कहि कऽ अपन नहिरा चलि गेल। सखी गे नहिरा में देखलकै गेट बंद तऽ मतारि के हल्ला करैया, आहे खोलियौ ने खोलियौ मैया बजरी के बहरिया, खोलियौ में खोलियौ मैया बजरी के बहरिया। आ तोहरे कोई खाके जनमल बेटी एलियौ तोहरे दुआरिया, तोरे कोई खक जनमल बेटी एलियौ तोहरे दुआरिया। एतबे बात बजते मतारि गेट खोललकै, बेटी के देखला भरो पाँच का मतारि बेटी पजिया लेलकै। देखैया बेटी के कौन नहीं तऽ मतारि के आइ अहाँके ससुरा से झगड़ा कऽ के एलही गए गए, एहने करम करै छै ससुरा से कोइ लड़ि झगड़ि कऽ अबै है, मेहमान कहाँ हौ मेहमान कहाँ हौ। बेचारी बझनिया के निस्वाधार नोर बहऽ लगलै, कहलकै माय कोन जलम के पाप छला जे बाँझ भऽ गेली, तो मेजमान कहै छी तोरे मेजमान हमरा ठोंठ पकड़ि कऽ निकालि देलकौ, रास्ता पेरा सब हमरा देख कऽ दूर छी। कहैया माय आब हम कतौ नहि रहबो, आब तोरे घर पर रहबो आ तोरे टहल टिकोरा करबो। एतबे बात बजते मतारि के जी सनाक सनी उड़ि गेलै। कहलकै गै दैया गै जब रास्ता पेरा में गाछ वृक्ष एहन बात बजै है तऽ हमरो घर में पुतहुआ के भरल पेट बच्चा है, कहीं हमर बेटी के छाँह लागि गेलै हमर पुतहुओ नहि बाँझ भऽ जाय। आहे माइया जे बोलिया बोलै बोला लै को बोलिया, मैया जे बोलिया बोलै बोलै छै को बोलिया। आया हमासा चल जोगे बेटी पुतहु बाझा होयतै। या हमासे चल जोगे बेटी पुतहु बाझा होयतै। आगे सखी हाँ आगे जब विपत पड़ी है तो अपन मतारो नहीं चिन्ही नहीं गए। विपत भगवान एहन समय में दै है जै समय में सबके अन्हरा दै है, कोई नहीं सहयोग करी। बेचारी सोचला जाय जिंदगी से निमन चाहे छै कतौ डूबि कऽ मरि जाय, गेल कमला जी में डूब। चारि गो समाज देखलकै तऽ कहलकै सबटा हाल चाल एना एना दिन राति, तऽ समाजे कहलकै कहैये कथी असगरे जे विपत में रहबे तऽ होतौ भगवान सब विपत हमरे दऽ देल, आ चारि गो समाज में बैसबे आ दुनिया के दुख देख कऽ लोक के केहनो बड़का दुख बिसरऽ पड़ी। तऽ चारि गो समाज कहलकै गै मूर्ख गै साल भरि के मिथिलांचल में जतेक भी पबनी तिहार है सब तऽ बेटे बेटी ला लोग करै है। दुर्गा जी के खोइछ भरै है जे देवी ओकरा खोइछ भरै है, छठ परमेश्वरी के हाथ उठबै केहन केहन बाँझ के धिया पुता होइ है। तो पबनी तिहार पर निष्ठा राख जरूर धिया पुता होतो। तहिना साल भरि पबनी केलकौ दीदी तऽ वएह देवता पितर के आशीर्वाद रहे ओकरा सोझे साले धिया पुता भेलै, आ धिया पुता जे भेलै तऽ वएह नहिरा वएह ससुरा। एहन एहन खुशहाल घर में पमरिया अबै है, पमरिया जे अतौ तऽ भगै है ने दुइयो चारि दऽ कऽ बठै है, ओकर आशीर्वाद लगै है। बुझलै गे सखी? हाँ गे सुनलिया कहने मनसा दियादनी के घर में धिया पुता भेलैया। आगे मनसा दियादनी के? हाँ गे। आगे सखी हाँ के पोरका दबर तो घर में धिया पुता भेले रहै तऽ कथी तोरा कमा कऽ खियाबऽ पड़ै है? इससे बात नहीं कहै छियौ, अपना सबके लेल तऽ खुशी के बात है ना। चल बधैया लै छी जब ही ना? हाँ जब की चल चल। हाँ अंगना में ना जे पमारिया की दुआ रे बधैया बाजई रे, अंगना में ना जे पमारिया की दुआ रे बधैया। सोहानगर लई का जनम भेल रे। गए। हाँ गई। अगर इहे घर बुझायो, हल्ला कर न। हाँ गई, इहे घर तो है। हाँ, वे है, हल्ला कर जोर से। आ, हल्ला कर छी। प्रेम से। हाँ गई, प्रेम से हल्ला कर बौ। ये मन साची है। गई दैया गई, देखी बकरियो भेमिया गेल। आ गई, एना कऽ बजतै तऽ भैंसियो चेहा कऽ उठि जतै। प्रेम से बाज न, प्रेम से। केना प्रेम से बजाबी? नहीं। हमरा ने ओहे प्रेम से बजावा, तू ही बजो। सिखबे कहिया, बूढ़ भऽ गेले। हाँ, सीखै छी, बजो तू।